कहिया ई सुखि जेतै पता नहि कहिया सुखतै कोन पहाड़ भऽ गेलै रौद रहै छै एहन जे हमरो सुखा देतै कनी काल बैस रहबै तऽ। कथी करै छियै कनिया? ई बाबू आइ केना एलखिन? अरे की कहू, ओनाहिते मन भेलै कनि आबि। हम देखै नहि छथिन, बनेलियै आइ 2 दिन 3 दिन भऽ गेलै। बड़ नीक, आ बड़ ई नीक। सुखबे नहि करै छै। धूप तऽ कनि निकले छै, हाँप तऽ करै, लेकिन 1-2 दिनमे सुखि जायत। हँ। बढ़िआँ। पता नहि, देखथुन काल्हि परसू सबमे सुखतै। कनिया, कहली कि छोटकीके तखन हाथ खाली है जे चाय पी लिए हन, कनि दुकानदारके 500 रुपैआ भऽ गेलै, कनि 500 रुपैआ लागि गेल कनि। तऽ हम हुनका कतऽसँ 500 रुपैआ देबै, हँ? कतऽसँ देबनि, ई हम थोड़ी कहलियनि। कतऽसँ हमरा एते 500 रुपैआ से कहू? तिनकर बेटा हमरा दै छै कमा कऽ? थोड़ा नहि कमाइ। हमरा नहि दै छनि। आब कमाइ छनि कि की करै छनि? ओनाहिते गाँवमे ढिंढोरा पीटल गेल, खूब कमाइ छै, खूब कमाइ है। ओनाहिते गाँवके लोक सबके आगि ढारि दै छै, बुझलखिन ने? ताना मारैत रहै खूब। कि बड़का एगो बेटा बात ई कहू, आइ तऽ एलखिन पैसा मांगैके लेल आ बेटाके ओहन हालत भेल छलनि, ओहन मोन खराब भेल छलनि, सब एलै टोल पड़ोसके लोक, तखन एको बेर एलखिन हुलकी मारै लए? आ पैसा लै लेल कोन मुँहसँ एलखिन? ये कनिया, हमरा अपने ओहि बीचमे तबियत खराब रहै। बुझलियै? तऽ ओहि बीचमे हिनकर तबियत लोक खराब कहलक छलै। फेर कहलकै कि ठीक भऽ गेलै, दबाइ बीरो करेलकै हन, तऽ ओहि दुआरे कहलियै चल नीके सुखी। हँ, तऽ ओहि बीचमे हिनकर तबियत खराब भेल छलनि। अखन जखन लोकक पैसा भऽ गेलनि तखन छोटकीके हाथ खाली छै आ बड़कीके हाथ भरल छै। मतलब अहाँ भिड़ा के बेइज्जती करै छी? भिड़ा सएह के ने? बेइज्जती नहि करै छै, रहत तखन हम देबो। रहत। नहि यौ। ए कहू ने कि नहि देब छी, अभी छोटका मे हम तऽ हँ, तऽ नहि ठीके देब ने सएह ने? कहबनि तऽ तहन जहन बुझिते छथिन तखन किया एलै तऽ मांगैके लेल? एको दिन होइ है कि हुलकियो मारि के देखिए कि कथी केना हुलकी ससुर मारबनि, रहै है, से केना नहि कहू रहै ने। आँय? आ जे वृद्धा पेंशन उठबै छै से वएह छोटके के दै बाप रे, छथिन। कोन हँ? वृद्धा पेंशन भरि दिन उठे? छोटके के आँय? आगू पाछू करैत रहै छथिन, छोटके के धिया पुता संगे रहै हँ, छथिन। पैसा जे तखन से उठैत रहै। विलुप्त भेल। तू एगो दूगो चॉकलेट ओनाहिते खिया हुआ तऽ देती। होइ छनि जे कनि पुतहु अकेला यऽ, बेटा यऽ एगो, तऽ दऽ आबै छी ओम्हरो। हँ, कखनो सोचै छथिन? कोनो नीक निकुत आनै छथिन तऽ तखन होइ छनि जे कनि दऽ आबै छियै। पहिले आनै छलियै तऽ दै छलियै दुनू के। की दै छलै? किछो नहि दै छलै, झूठ नहि बाजू। हँ, तऽ आब माछ अहाँ देखियै किया नहि? एको दिन लऽ जाइत टाँगि कऽ। तऽ माछ हँ? हमर पैसा के सएह छलै। तऽ। कनिया देने रहै रुपैआ के आनि हँ, तऽ देतौ। तखन जाउ ने, तखन कनियाके पास तऽ बहुते छौ ने माछ मौस। सब रंग के हम बताइए देलियै ने अहाँके, हमरा सब तैयो हमर अहाँ हाथ कहै छी अपने बड़ आँय? खाली यऽ। एतऽ देखै छथिन, हम एक एकटा आँय? रुपैआ लेल मरै छी। ये हँ? अगर वृद्धा पेंशन आ पैसा रहते ने तऽ अहाँ लग थूक फेंकने अयती। हँ, तऽ के बुझलियै? हम बजलियै ने? पैसा अहाँ से मांगे अयती, हम पैसा। बजलियै ने? आँय? हँ, जाइ छी हम ताहि दुआरे। तऽ ताहि दुआरे बढ़ि चलि देलियै, बढ़ि बुझलखिन ई तऽ ने? बुझियौ कि हम एलियै हन, अगर हमरा छोटकी पुतोह के पता हँ, चलत तऽ हमरा तऽ आब हँ, कम तऽ मरि जेथिन ने तैयो ने बोले कि मारबन। बुझियथिन जे हमर एगो बेटा पुतोह मरि गेल नहि हँ यऽ हमरा। अहाँके बुझाइत होत ठीक छै लेकिन ने? हम की कहू, हँ, हमरा की दूगो बेटा कहू? है, लेकिन अहाँ सब बाँटि बाप रे, देलियै, देखै बाँटि छथिन देलियै। कते दै बुझलियै? छथिन, कते दै छथिन हमरा ने, ओएह एगो लऽ कऽ तोर ऊपर धनि बुढ़बे के ई सम्पत्ति, बुझलियै? कोन आइ ने लुलु सम्पति? थुचु केने छै कोन हमरा। सम्पति? सबके बाप के सम्पति रहै छै, सब बेटा लै छै। एगो इएह एगो पहिल इंसान नहि छथिन जे एको रति सम्पति कदर करै छै कि ससुर है? कथी के कदर करियौ? खाहू लए पुछली, कते दिन पर एली हन, हमरा लग क्या महीना भऽ गेल। हँ, तऽ आँय? कदर केलियन, ठीक छै ने? जाहि टाइममे करै वला एक गिलास पानियो जानै छी अहाँके? नहि देबन, पानियो नहि जानै छै ने तऽ नहि देबन। नहि जानै। ठीक छै ने? नहि दै के है तऽ कहू ने कि नहि है। हँ, हमरा आ संगमे फेर ई नहि बात यऽ। कहबै नहि ककरो लग, नहि तऽ फेर हमरा हमरा संगमे यहे नहि तऽ हम कतऽसँ देबन? हँ, नहि है। कतऽ नहीं से है। एतै? आ अखने जेतै कुछ खरीदे वाला तऽ हँ, तऽ लेब एक पर ने एक, अपन एक पर घर वाला कमाइ पर मे। सब पता अपना बुढ़बा घर रखे वाला बुढ़बा कमाइ के पर मे। एहने नहि बुझियौ हँ, तऽ की की एहने करै नहि छियै, की की बुझियौ ने, खरीदै छियै, की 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 करै खाइ छियै? छियै। खरीदब नहि, खायब ने। हँ, किया नहि खायब? घर वाला छौड़ा हमर भरि दिन हँ कमाइत रहैया, अथी देह करैत धुने रहैया, है तऽ लेब छौड़ा ने। देह धुने है आ तब दै है तऽ अहाँ हँ। खूब खाओ, खूब खाओ। खेबे कर। साँझ में आज जे छै रहत मुर्गा लेबै। तखन ने देबन। हँ, हँ, हमर रहबो घरमे अपने करत ने तऽ नहि कते देलियै, हमरा सब कमाइ पता यऽ। है सब। आइ की हाल चाल बौआ? आइ अहाँके याद एलै। रातिमे जे छै ने मुर्गा लेबै। रे बौआ, मुर्गा खाय ला पैसा हो आ बाप के जे है दोकान वाला गाड़ी दे। छोटकी लग छलियै तऽ ओकरा लग नहि है, कहलियै तऽ हम कहलियै कनि बड़की पुतोह से मांगि लै छी। आइ तू नहि ओहन छली। दशा अहाँके भेल छल तखन भेल छलै बाप पर आयल छल हुलकी मारै लेल। हँ, आइ छोटकी लगमे नहि छै पैसा, बड़की लगमे ये भरल छै। हमर बेटा तंदुरुस्त है। कुछ नहि हमरा पता चलै, कुछ नहि हँ, तऽ रहै। दखन बेटा। हँ, दुआ छै सबके, बुझलक ने? हैं? बापक। लेकिन तोहर बदुआ छ, तोहर बदुआ बाप छ। रे। हैं, कथी ले लेलक तऽ? 500 रुपया ले ले हो तऽ दे। कनिया से मंगलियो तऽ कहे तऽ बैंक छै। अखन बैंक की छै। करिहे कि हम मुर्गा आनबै, कहलियै ने। हौ, तऽ अपना घरमे हम माछ खाइ, मुर्गा खाइ, तऽ तोरा के लऽ फटै छौ? हैं? ओतऽ तोरा छोटकी केला जे करै मतलब करै बाप छै तऽ पराया तखन नहि भऽ करै गेल। छोटकी। केहन भऽ गेला तू अच्छा हाँ। नरको में बास होतो तोरा से हँ तऽ कथी आँय? कऽ कथी कऽ छोटकी लऽ कऽ रहलखिन ने सब अकरे चढ़ेला पड़ेला केहन छै हाँ। केहन छै एकरे एकरे इएह जे जे पट्टी पड़े से पड़े छै हाँ तऽ तोहर अलग के करबे कहियै जे सबटा दऽ दियौ आ छोटकी के उठा कऽ दऽ दियौ बुढ़बा जा के हमरा दऽ दियौ घर तखन से बड़ नीक जा हमरा घर से केहन भऽ गेल? तखन बड़ नीक लोक के कहे कि कते दिन पर आबे है बाप तक खाय पिए ला दे एना ओना एको बेर भेलो कि मुर्गा कथी आनब जे ओहन खा बाप ली ओहन बाप रहै छै तखन बाप कथी? तोरा जकाँ नहि तोरा जकाँ नहि दू नियत बाप आ चल छोड़ू नहि छै नियत रुपैआ नहि नहि रहत देबै खरारी आ ई देबो नहि करत चल ई इहो ने हो केहन बेटा भऽ गेलै? छियै बुझलक ने आइ दिन के बाद तऽ थूको फेंक रहे बुढ़वा मरबो करतै तऽ हँ हमरा तऽ जरूरी नहि छै देखू ला नहि, आइ मरलो भने मुँह देख ला नहि। आइ भने देख के दियौ तऽ दवा, दूर ठीक बात छै ने? कनबो हँ ये हमहूँ ऊपर- कहै छी नहि ऊपर आबे पड़ल रहता ने, कनबो तैयो नहि करबह तैयो नहि आँखि से देखबै। नोरो नहि कनबे गिरतै रे न कनबे हमरा तऽ पता है कि नहि अच्छा, करबै चारि गो कौआ एक कुकुर किलोमीटर